जय मिथिला जय मैथिली। स्वागत यऽ हमर मिनी ब्लॉगमे। केहन छी अहाँ सब गोटा? आओर अहाँ सबके कद्दू भातके बहुत सारी शुभकामना। आओर हम सब गोटा जा रहल छी नदी नहबैके लेल, कियाकि आइ छी नहाय खाय छठिके कदुआ भात। तऽ हमसब गोटा जा रहल छी गंगा स्नानके लेल, नदी स्नानके लेल। तऽ देख सकै छी, हमसब गाड़ीपर बैठ गेलहुँ यऽ। आओर एतऽ देखियौ, हमसब पहुँच गेलहुँ। देखियौ कतबा भीड़ यऽ, बहुत जादा भीड़ रहए। देखियौ, देखियौ कतबा भीड़ यऽ। हमसब फेर जे छै गाड़ी जे यऽ बगलेमे लगा देलक आओर पुला टपिके फेर हमसब गेलहुँ। सिटी आयल छी हमसब, तऽ सिटीमे हमसब गेलहुँ नहबै लए, तऽ उम्हरे गाड़ी लागि गेल रहए, तऽ हमरा सबके कने दूरके लेल पैदल चलऽ पड़ल। तऽ देखियौ, अहाँ सबके पुला परका नजारा देखबै छी, पुला परसँ घाटके नजारा देखबै छी। कतबा भीड़ यऽ, बहुत जादा भीड़ यऽ, बहुत जादा जाम लागल यऽ। तऽ अहाँ सब गोटा बनल रहब वीडियोमे आ वीडियोके अन्त तक देखब। देखियौ, बहुत सुन्दर वीडियो यऽ। आओर एतऽ हमसब आबि गेलहुँ यऽ घाट पर। तऽ जे शुरुआतके घाट रहै, ओहिमे बड्ड भीड़ रहै, तऽ हमसब आबि गेलहुँ यऽ दोसर घाट पर। एतऽ देखियौ, हमसब नहा रहल छी। ओनाकि हमरा पानिसँ बहुत जादा डर लागैए, फिर भी लेकिन आब 2-3 सालसँ बाबाधाम जे जाइ छी, तऽ हमरा आदत बनि गेल यऽ सुल्तानगंजमे नहबैके। तऽ हम जे आब जे फ्रेशसँ हम नहा लै छी, नहि तऽ हमरा बड्ड डर लागै रहै पहिले नहबैमे बहुत जादा। एतऽ देखियौ, हम सब गोटा नहा रहल छी बड़ा मस्तीमे। आओर नीचाँमे यऽ जे गंगाके नदीमे बहुत जादा कंकड़ पत्थर यऽ, तऽ कखनो नेमा ऊँचा हर जगह यऽ सगरो, लेकिन फिर भी बहुत सुन्दरसँ नहेलहुँ। आओर हमर नहायल सुनायल भए गेल यऽ, कपड़ा भी चेंज करलहुँ। चेंज करैके लेल एतऽ बड़ा सुन्दर व्यवस्था यऽ। एतऽ टेंट लगा देल गेल यऽ बहुत बड़ा बड़ा, आओर ओ टेंटमे बहुत बढ़िआँसँ महिला सब जतबे यऽ, सब बढ़िआँसँ कपड़ा चेंज कए सकैए, तऽ ओहिके लेल लगा देल गेल यऽ। आओर एतऽ देखियौ, माँ सब, माँ जे यऽ हमर सिन्दूर कए रहल यऽ हमरा। ओना गंगाके नदी, गंगा किनारे अहाँ नहेलहुँ यऽ, तऽ अगर कोइ पैघ यऽ, साउस यऽ या माँ यऽ, कोइ भी यऽ पैघ साथमे, तऽ ओकरासँ जरूर सिन्दूर जे यऽ गंगासँ मतलब जे चढ़ेलहुँ यऽ सिन्दूर, वएह सिन्दूर कराना चाही। तऽ वएह माँ कए रहल यऽ सब गोटाके सिन्दूर। जते रहए, सबसँ पैघ माहे रहए, तऽ ओते सिन्दूर कए रहल यऽ। आओर हमसब आबि गेलहुँ यऽ तकर बाद। देखियौ, एहिठाम बाजार दिस कने मन्दिरेमे यऽ छोट मोट बाजार टाइपसँ, मेला टाइपसँ लागल यऽ। तऽ ओहिठाम हम आबि गेलहुँ चूड़ीके लेल, किएक तऽ चूड़ी सिन्दूर, कोनो भी देवस्थल जाउ तऽ चूड़ी सिन्दूर लेना आवश्यक छै। तऽ चूड़ी लै लए चलि एलहुँ यऽ। तऽ एतऽ देखियौ, हम जे छै चूड़ीवालीके पुछलहुँ जे हमरा तऽ काँचके चूड़ी पहिरैके मोन यऽ, लेकिन हमरा अहाँ सब अहाँ पहिरायब चूड़ी तब तब हम खरीदब, नहि तऽ नहि खरीदब। तऽ ओ कहलक, अहाँके हम पहिरा देब, अहाँ रुकू। तऽ वएह हमरा पहिरेलक काँचके चूड़ी। ओना हम काँचके चूड़ी बहुत कम पहिरै छी, हम लहठी पहिरै छी। तऽ एतऽ फेर देखियौ, हमसब चूड़ी तूड़ी लए लेलहुँ यऽ आओर फेर आबि गेलहुँ यऽ मन्दिर, आओर मन्दिरमे पूजा कए रहल छी बाबाके। पूजा पाठ बढ़िआँसँ माताके, माँ कालीके आओर महादेवके पूजा कए लेलहुँ यऽ। आओर कए कऽ फेर हमसब घरके दिस निकलि गेलहुँ यऽ। तऽ अहाँ सब गोटाके केहन लागल ई वीडियो? वीडियोके जरूर देखब आओर ज्यादासँ ज्यादा प्यार देब।